आइ बौआके होइ छै जगमुरना रे, दुआरि बाजे बजना रे। आइ बौआके होइ छै जगमुरना रे, दुआरि बाजे बजना रे। सब गोटे के नमस्कार, प्रणाम। हम छी जूली झा और हम आबि रहल छी दिनांक 20 फरवरी 2026 के बौआ अर्णव के मुंडन संस्कार के शुभ अवसर पर धमाकेदार सांस्कृतिक कार्यक्रम में हम समस्त कलाकार आबि रहल छी गौरव मिश्रा मैथिली मंच टीम के माध्यम से। दिन के 11 बजे से ई कार्यक्रम शुरू रहत। बरसाम गाम में ई कार्यक्रम होबय जा रहल अछि। बहुत बहुत आभार पंकज भैया के और गौरव मिश्रा जी के, जे कि पूरा आयोजन केलथि है और समस्त कलाकार के एतेक सम्मान पूर्वक बजेलथि है। दिनांक 20 फरवरी 2026 बरसाम गाम में बौआ अर्णव के मुंडन संस्कार के शुभ अवसर पर धमाल हेतै, बवाल हेतै, बहुत मजा एतै। आउ, स्वागत अछि।